बहुत बढ़िया प्रोग्राम प्रशासन भैया सब सेहो सब आयल यऽ। स्वागत यऽ हमर ई ब्लॉग में, हम शिवम झा। पहुँचे वाला छी दुर्गा स्थान तर आबि गेलहुँ हँ गेट लग, अहाँ सब देखैत हेबै गेट। तऽ हम पहुँच गेलहुँ हँ मंदिर पर, देखैत हेबै लाइट वाइट लागल छै, मंदिर छै ई और देखैत हैत माता रानी। और एते प्रोग्राम भए रहल यऽ, हमर मित्र सब भीड़ यऽ, बढ़िया बहुत बढ़िया प्रोग्राम भए रहल यऽ। देखै छियै मेला सब लागल यऽ, पूरा लाइट से चकमकायल यऽ। प्रशासन भैया सब सेहो सब आयल यऽ। प्रोग्राम अंतिम चरण पर यऽ, देखै छियै वीक का। हम भैया के देखैत हेबै पूरा तैयार छै। दियौ भैया एक बेर हाई कए दियौ। सब कमेंट बॉक्स में बतायब केहन रहलै वीडियो। फेर मिलै छी अगला ब्लॉग में। अहाँ सबके आशीर्वाद रहतै ऐसा आगू हम बढ़ै। जब से ही याद आवा।